जनकपुर धामक होटल सबमे आइ काल्हि मिथिला भोजनके बड़ा प्रसिद्धि अछि। कोनो होटलमे जाउ तऽ पूछत जे मिथिला थाली चाही। सामान्यतया बाहरसँ आबऽवला लोकके एकटा बुझऽके लेल कहै छै मिथिला थाली मने की होइ छै, या ई कहै मिथिला भोजन मने की होइ छै। तऽ मिथिला भोजन मने सामान्यतया बासमती चाउरके भात, राहड़िके दालि आ तिलक चटनी, पापड़, घी तऽ रहबे करै छै, आ तिलकोरक तरुआ। तिलकोर सेहो बड़ा प्रसिद्ध छै। तिलकोरके तरुआ, एकर बाद बड़ी, बड़ सेहो भेट सकैए। आ एहिमे यदि कनि स्पेशल यदि कऽ देल जाय तऽ सकरौरी सेहो भऽ सकैए। दही, अचार ईसब तऽ रहबे करै छै। मुख्य रूपसँ मिथिलाके थाली या ई कही जे मिथिला भोजन एकरे मानल जाइ छै। ओना जाहिमे जतेक बढ़ेबै ततेक बढ़तै। मिथिलामे परिकारके कमी नहि छै। अहाँके तिलौरी, तिसौरी, कुम्हरौरी, अदौरी जे देबै ताहिके जे छै से तरकारी छै जे एकर मौलिक पहचान छै, ओकरा मिथिला भोजनमे राखल जा सकै छै। आ लोकके जखन कोनो ठाम भोजनके बात अबै छै तऽ मिथिला भोजनके एहिसँ प्रसिद्धि छै। आ बाहरसँ लोकसभ सेहो जखन जनकपुर अबै छथि तऽ ओसभ मिथिला भोजन करयके पसन्द करै छथि, आ एकर प्रसिद्धि बाहरमे सेहो होबय लागल। मिथिला भोजनके कए गोटे अहाँके एकदम प्रसार प्रसारमे लागल छथि आ एकरा आगाँ बढ़ा रहल छथि। ओना मिथिलामे सभके बुझल छै मिथिला भोजन की छै।